नमस्ते साथी सब, हम सहेन्द्र आइ अहाँ सबके बीचमे परमेश्वरके वचन लऽ कऽ आयल छी, जे वचनके शीर्षक विषय है कि धर्म नहि लेकिन धार्मिकता। मतलब धर्म आदमीके उद्धार नहि कर सकैए, धर्म आदमीके बचा नहि सकैए, धर्म केवल आदमीके जीवनमे इनाम ला सकैए, लेकिन परमेश्वरके धार्मिकता आदमीके बचबै है, या परमेश्वर चाहे कि हमरा धार्मिकतामे आदमी अबै। एहि दुआरे धर्म नहि धार्मिकता, एहि विषयमे अपना सब सीखब। परमेश्वर अपन पुत्र प्रभु यीशुके संसारमे धर्मके स्थापना करऽके लेल नहि पठौलकै, कहले कि संसारमे ऑलरेडी बहुते आदमी सब विभिन्न प्रकारके धर्म कर्म कर रहल है। धर्म कहके मतलब कर्म, जे बढ़िआँ कर्म है। तऽ संसारमे बहुत आदमी सब, अहूँ अहाँ बढ़िआँ बढ़िआँ काम करैत होबै, धर्म करै छी अहाँ, लेकिन वास्तवमे धर्मसँ आदमीके जीवन परिवर्तन नहि भेल है। ताहि दुआरे प्रभु यीशु मसीह धर्मके स्थापना करऽ नहि, लेकिन प्रभु यीशु मसीह धार्मिकता एहि संसारमे लाबऽके लेल प्रभु यीशु मसीह एहि संसारमे प्रकट भेलै। धार्मिकता कहऽके मतलब परमेश्वरके स्वभाव। धार्मिकता कहऽके मतलब परमेश्वरके स्वभाव, जे स्वभाव जे जे धार्मिकता आदमीके जीवनमे स्थापित करऽके लेल, आदमीके जीवनमे लाबऽके लेल यीशु मसीह संसारमे प्रकट भेलै। जब तक आदमी परमेश्वरके धार्मिकतामे नहि औतै तब तक ओ व्यक्ति परमेश्वरके राज्यमे प्रवेश नहि कर सकैए या परमेश्वर जरे सम्बन्ध नहि बना सकैए। धर्मसँ परमेश्वर जरे सम्बन्ध नहि होइ छै, धार्मिकतासँ परमेश्वर जरे सम्बन्ध होइ छै। धर्मके कारण परमेश्वरके साथमे नहि चलि सकै छी। धार्मिकता मतलब परमेश्वरके स्वभावके कारणसँ परमेश्वरके साथमे अहाँ चलि सकै छी। आइ बहुत आदमी सब संसारमे विभिन्न प्रकारके धर्म सब स्थापना केने है, जकरा लेल कतो ओते बड़का मूल्य भी नहि चुकाबऽ पड़ल है सुनब, लेकिन परमेश्वरके धार्मिकतासँ ओ व्यक्ति सब दूर भऽ गेल है। और परमेश्वर ई बात नहि चाही जे परमेश्वर अहाँके हमरा बनौने है। जते संसारमे धर्म बढ़ि गेलैए, एहि संसारमे आइ 2000 बेसी धर्म और पंथ सब है जे रिकॉर्ड बता रहल है, लेकिन जते धर्म बढ़ि गेलैए ओहिसँ ज्यादा, ओहिसँ बेसी मात्रामे पाप बढ़ि गेलैए और आदमी सब भ्रष्ट भऽ गेलै, संसार भ्रष्ट भऽ गेलै। और एहि संसारमे बहुत व्यक्ति कहै छै, बहुत आदमी सब कहै छै संसार भ्रष्ट भऽ गेलै, संसार पापी भऽ गेलै। संसारमे धर्म बढ़लाके कारण ई धर्म पापके या भ्रष्टताके अन्त नहि करा सकलकै। एहि दुआरे प्रभु यीशु मसीह पाप और भ्रष्टताके हटाबऽके लेल, दुष्टताके हटाबऽके लेल प्रभु यीशु मसीह प्रकट भेलै। धर्मसँ लोक कहियो धर्मी नहि बने है या पाप खत्म नहि भऽ जाइ है। आइ हम अहाँके उदाहरण देबऽ चाहब। आइ बहुत व्यक्ति सब बढ़िआँ बढ़िआँ काम करे है, दान करे है, गरीब आदमीके सहयोग करे है, भलाई करे है, सेवाके काम सब करे है, भूखा सबके भोजन दे है। और हम अहाँ देख सकै छी एहन काम सब करे, एहन बहुते धर्म कर्म बढ़िआँ काम सब करे है, लेकिन ओहि कामसँ ओकर जीवन कहियो परिवर्तन नहि भेलै। मतलब वो व्यक्ति नाशा करते हैं, चोरी करते हैं, झूठ बोलते हैं, जे विभिन्न प्रकार के धर्म करे हैं, लेकिन धर्म के जरे जरे चोरी करे, हत्या करे, झूठ बोले, व्यभिचार करे है, झगड़ा करे, श्राप दे है, गायर पड़े, विभिन्न प्रकार के पाप सब करते, कहियो जीवन नहीं बदलनी है, कहियो जीवन परिवर्तन नहीं भेले हैं। एकर मतलब कोई आदमी समाज में धर्म केलकै यऽ, बढ़िआँ काम केलकै, सहयोग केलकै यऽ, तऽ आदमी सबके प्रशंसा मिल जाइ है, कैला कि जे कर्म केलकै ओकर प्रतिफल प्रशंसाके रूपमे मिल जाइ है, लेकिन ओकर जीवन नहि बदलै है, ओ नशा करिते रहि जाइ है, झूठ बोलते रहि जाइ है, भ्रष्टाचारी करिते रहि जाइ है, निंदा करिते रहि जाइ है, श्राप देते रहि जाइ है, मतलब जीवन कहियो परिवर्तन नहि भेलै। और बाइबल में बता रहल है कि धर्म के कर्म के बारे में, कर्म के बारे में सिखबै है, लेकिन कर्म कहियो आदमी के उद्धार नहि करे है। एहि दुआरे आ इहो बात आदमी सबके था है। एहि दुआरे प्रभु यीशु मसीह एहि संसारमे प्रकट भेलै, अपना लोकके पापके बंधनसँ, भ्रष्टतासँ प्रभु यीशु मसीह छुटकारा देबऽके लेल संसारमे प्रकट भेलै। यीशु पापसँ उद्धार कऽ कऽ आदमीके धर्मी बनबऽ चाहे और ताहिके बादमे परमेश्वरके धार्मिकता, परमेश्वरके स्वभाव आदमीमे स्थापित करऽ चाहे। यीशु प्रभु मानवके केवल पाप क्षमा मात्र नहि करे। आइ क्षमा और उद्धार केकरा कहै छै, हम अहाँके बतबऽ चाहब कि मानू कोई आदमी मानसिक रोगी है और कोई केकरो ओ की केलकै, हत्या कर देलकै, मानसिक पागल है और केकरो हत्या कर देलकै, ओकरा मानू अदालतमे लऽ गेलै और न्यायाधीश देखे है कि ई आदमी मानसिक रोगी या पागल है, एहि दुआरे ओकरा माफ कर दे, जाउ अहाँके क्षमा भऽ गेलै, कैलाकि हम मानसिक रोगी छी, पागल छी, अहाँके अपन समझ या अपन दिमाग अहाँके वशमे नहि है, अहाँके मन अहाँके ठेगानमे नहि है, ताहि दुआरे अहाँके माफी भऽ गेलै। वकील या न्यायाधीश ओकरा माफी करते मात्र, ओकरा क्षमा देते मात्र कि ओकर पाप करऽवला या हत्या करऽवला स्वभाव खत्म भऽ गेलै? कदापि नहि। पाप ओकर माफ भऽ गेलै, ओकर गलती क्षमा कऽ देलकै, लेकिन ओकर स्वभाव खत्म नहि भेलै जे अन्दरमे बैठल है। आइ लोग गलती केला करे? कैला कि अन्दरमे ओ पापी स्वभाव बैठल है और ओ पापी स्वभाव आदमीके गलती करवा रहल है। मानू कोई सुगर है, हमरा देखै छी सुगर, सुगर थालेमे केला ओ बहुत ओकरा बढ़िआँ लगे है। ओकरा बढ़िआँ घरमे बढ़िआँ कोठामे रखबै तऽ नहि आबऽ चाही, लेकिन थालीमे ओकरा मजा आबै। कैला? ओकरा स्वभाव करबबै है। कुत्ताके देखै छी हम जे कुत्ता अपनेसँ उगलि देलक, बोकरि देलक आ वएह बोकरल हवा अपने खा लेलक। वएह चीज ओकरा केला पसन्द पड़े? कुत्ताके गन्दा चीज केला पसन्द पड़े? कैला कि ओकरा अन्दरमे ओ स्वभाव है। एहि दुआरे लोग एहि पापमे केला जीवन बिता रहल है, पाप केला कर रहल है? कैला कि ओकरा अन्दरमे जे स्वभाव है से करवा रहल है, जकरा पापी स्वभाव कहै छै, ओकरा अंग्रेजीमे सिनफुल नेचर कहै छै। एहि दुआरे कर्मसँ ओ स्वभाव खत्म नहि भेलै। एहि दुआरे प्रभु यीशु अपना बलिदानसँ ओहि स्वभावके नष्ट कऽ कऽ मानवके स्वतंत्र करऽके लेल, छुटकारा देबऽके लेल यीशु मसीह संसारमे प्रकट भेलै, जाहिके लेल प्रभु यीशु मसीह मूल्य भी चुकौलकै। तऽ एहि दुआरे प्रभु यीशु मसीह हमराके पापी स्वभावके नष्ट करऽके लेल, ओहिसँ हमराके उद्धार या छुटकारा देबऽके लेल यीशु प्रभु मारल गेलै, बलिदान केलकै, मूल्य चुकौलकै, दण्ड भोगलकै। हमरा अहाँके दण्ड ओ अपना ऊपर देलकै, ओकरा गाड़ल गेल, तेसर दिनमे जीवित भेलै। आब जे आदमी प्रभु यीशु पर विश्वास करे हैं और अपन पाप के मान ले हैं, जे अपन पाप के मान ले हैं और पाप के छोड़ दे हैं और यीशु के ग्रहण कर ले हैं, तऽ प्रभु यीशु कथी करे? अपना बलिदान द्वारा, अपना लहू द्वारा ओकरा क्षमा कर दे हैं। तऽ प्रभु यीशु ओकर पाप क्षमा मात्र नहीं करे हैं। कि लोग क्षमा मांगे हैं तो प्रभु यीशु मसीह क्षमा कर दे, लेकिन क्षमा तो कहिए दे हैं, लेकिन क्षमा के जरे जरे जे अंदर में जे पाप स्वभाव है वही से भी छुटकारा दे है, ओकरा उद्धार कहै छै। क्षमा पौनाइ वो अलग बात है, लेकिन पापी स्वभाव से उद्धार पौनाइ, छुटकारा पौनाइ अलग बात है। तऽ पापी स्वभाव जीवन में से नष्ट भऽ गेलै, ओकरे उद्धार कहै छै। अरे इएह उद्धार देबऽके लेल प्रभु यीशु मसीह संसारमे प्रकट भेलै। एहि दुआरे आइ जे कोइ यदि अहाँ प्रभु यीशु पर विश्वास करबै, यीशुके ग्रहण करबै, यीशुके बलिदानके स्वीकार करबै, अपन पापके पश्चाताप करबै, छोड़ि देबै, तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके पाप माफ कर देतै आओर ओ पापी स्वभावसँ भी अहाँके छुटकारा दे देतै। जब पापी स्वभावसँ छुटकारा मिल गेलै तऽ परमेश्वरके स्वभाव, परमेश्वरके धार्मिकता अहाँके जिन्दगीमे चलि औतै आओर प्रभुके नजरमे अहाँ धर्मी भऽ जेबै। बाइबलमे कहै छै रोमी 3:22मे कि विश्वास द्वारा परमेश्वरके धार्मिकता प्रकट होइ छै। तऽ जब अहाँ प्रभु यीशु पर विश्वास करबै तऽ परमेश्वरके धार्मिकता अहाँके जीवनमे प्रकट हेतै। वएह धार्मिकता एक दिन परमेश्वरके राज्यमे अहाँके लऽ जेतै। एहि वचन द्वारा परमेश्वर अहाँके भरपूर आशीष दै।